हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। हमरा दर्शन भऽ गेल, बालाजी महाराज जीके दर्शन केलहुँ। हम अखने निकललहुँ हँ, तऽ सोचलहुँ अहाँ सब लेल कनिटाके वीडियो बना लै छी। बाहरके दृश्य देखा रहल छी, कियाकि बतेने रही अहाँ सबके जे भीतर मोबाइल लऽ जाइके परमिशन नहि छै। ताहि दुआरे हम अहाँ सबके बाहरके दृश्य देखा रहल छी। बहुत सुन्दर, बहुत नीक दर्शन, अति दुर्लभ, बहुत कठिन, लेकिन बहुत आनन्द आयल, बहुत नीक लागल, बहुत मनोरम दृश्य। कठिन तऽ छै, पर देखियौ, ई प्रवेश द्वार। सब पर बालाजीके कृपा बनल रहै से हम कामना करै छी। बहुत कठिन। एक बेर सब गोटा जरूर आउ आओर दर्शन करू। हम तऽ कहब जे बच्चाके संग लऽ कऽ नहि आउ। बहुत संघर्षरत दर्शन दै छथिन बाबा बालाजी महाराज। ताहि दुआरे सबेर सकाल अपन आबि कऽ अपन दर्शन कऽ ली। जय मिथिला, जय सियाराम, जय बालाजी महाराज।